आइ देखियौ हम बना रहल छी आलू प्याजके भुजिया। तऽ प्याज अछि, आलू अछि, आलू अछि, छोटे छोटे आलू छै। एहिके भुजिया बनेबै, बहुत नीक लागत। तऽ ई आलूके जे कटबै ने तऽ मोटे मोटे काटब, ज्यादा पातर एहिके नहि कटबै। मोट भुजिया रहै छै ने तऽ ओ खायमे ज्यादा बढ़िआँ लगै छै खाइत। आब एहिमे धो कऽ राखि देलियै। एहिमे प्याज अछि काटल। आब एहिमे दै छियै तेल, जीर, सूखा मिरचाइ। फोरनके जरऽ देबै तहन एहिमे प्याज देबै, किया कच्चा जीर रहत तऽ स्वाद नहि नीक लागत। आ प्याजके बढ़िआँसँ एहिमे भूजि दै छियै। प्याज भुजा गेल, आब एहिमे धऽ दै छियै आलू। आब एहिमे देबै हरैद, नून। बढ़िआँसँ मिला देलियै एहिके। आब एहिके झाँपि देबै। आब ई भुजिया सिद्ध भऽ गेल। आब एहिके कड़ा कऽ देलियै बढ़िआँसँ। ई प्याज देल छै, ओतेक कड़ा तऽ नहि हैत, लेकिन तैयो अपना भरि कोशिश करब जेकि कड़ा बनि जाय, बढ़िआँ बनि जाय भुजिया। देखियौ कतेक नीक भऽ गेलै भुजिया। एहिना ई बना कऽ खेबै, बहुत नीक लागत। ई दालि भात सने खा सकै छी या रोटी सने खा सकै छी, जाहि सने मोन हुए खा सकै छी। ई वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।